अखन हम जा रहल छी अपन सासु, किएकि 6 महीना से हमर बहू जे यऽ नैहरे में जाके बसै बसल यऽ। आँय? आ हमरा अपने ओतऽ माल जाल सब भुकरि रहल यऽ, चुकरि रहल यऽ। नहीं ओकरा एक बाल्टीन कोई कोई पानी पीने आहा रहे कन, नहीं एक छिटा कोई सानी लगना आहा रहे, आ सब माल भुकरि रहल। आ लोग सब कहे चल गाँव घर के हमर सब कहे चल रो तोरा बहू के देखा लियो, रो नैहरा में जाके बकरी चरबै हो, घास भूसा करे हो। अब सोचियो मोगिया के अपन काम नहीं सुझाई है जे जाके नैहरा में माय बाप के काम करे है। ई मोगिया एक नंबर के बेकहल भ गेल। गै दाइ। हाँ मैं। कहलियौ की? हाँ। तो जल्दी जल्दी काम कऽ ले, बर्तन बासन माजि ले, चूल्हा चौका कऽ ले। कनी आइ हमरा ब्यूटी पार्लर जाय के है। ब्यूटी पार्लर में? हाँ। हमहूँ जेबो सासुर। सासुर जेबी? हाँ। आ तू सासुर जे चलि जेबी? हाँ। तऽ काम सब के करतै? तऽ सब दिन नहि ने हमरो होइले आलू में, हमरो घरवला बिगड़ै छै। घरवला बिगड़ै छौ, तू चलि जेबी, हम ई सब काम करबै तऽ हमरा मोन खराब भऽ जाइए, बुझली? तऽ हम की करियौ माय, मोन खराब होइ छै तऽ हमरो पर बिगड़ै छै। सब दिन एतै रहियै? नहि बजथुन पाहुन अयथिन ने। हाँ। तऽ हम बात कऽ लेबै पाहुन से। ए बा, तोरा नहि मानतौ बा। किएक नहि मानतै? किया नहि ते तते काम करबै छी से सुन ओ ना, देखतै कहलियौ तऽ। कि घर हाँ। अंगना बर्तन बासन सबटा कऽ ले, आ कहलियौ तू अपने ला खाना बना लिए खाली। तू कथी खेबी मैं? हाँ, हाँ। हाँ। हम जेबै ब्यूटी पार्लर में ना तऽ ओनिये होटल में खा लेबै। हाँ मैं, तू बड़ चालू छी, तोरा नीक लागै छौ होटल वाला, हम कहियै घर वाला। आइ गे, एना किया बजै छी दाइ गे? तू कामे करै छी मैं ते हूँ। लगौ कि तोरा नैहरा में मोन भरि गेलौ हँ। तऽ मोन नहि भरतै, सब दिन एतै रहियै। आँय? कहलियौ जल्दी जल्दी काम कऽ ले सबटा, बुझली? छोड़ि छाड़ि के मैं चलि जेबौ। आँय? तू जादे परेश देबही तऽ छोड़ि छाड़ि के चलि जेबौ मैं। दाइ ओना नहि कर, कऽ ले सबटा काम, बुझला? तब तक हम कनी मेकअप उकअप आबि कऽ लै गेलियै, छियै। आबि गेलियै हम अपन सासुर। तोरी बाँहि, ई देखहक, एतऽ हमर बहू बर्तन माजि रहल यऽ आ सास चमचिकनी के देखा के लोल में लिपस्टिक जे घसि रहल यऽ। आँय, बूढ़ भेल जाइ छै, नाक लगले छै, एखन तक नाक लगले छै। आँय। पाहुन, पाक। आबि गेलियै? पाक। बैसू। एक बार नहीं हमको पाहुन बोलिए, पाहुन बोलते हैं। आँय, यहाँ पे हमरा बहुत से खटवाते हैं, अपने लिपस्टिक में लगे हैं। गोर लाग। पाक, गोर लगते हैं तुम मुगी, गोर लगते हैं। आँय, एको रत्ती ले शर्म विचार नहीं हुआ होता है। अखन तऽ माय के कहलिए। क्या कहे मैं के? मैं के तो देखते हैं चमचकनी के लोल लिपस्टिक घास रहा है लोल में। है पाहुन, आ एहन बात किया बजै छियै से कहू ना। अरे बजेंगे नहीं, बजेंगे नहीं। हाँ, कैसा यह पतित है जे अपना बेटी के यहाँ पे बजवा के बकरी चरवाते हो, गोबर करसी उठवाते हो, बर्तन मजवाते हो, चूल्हा निपवाते हो। हाँ, यही सब काम करने के लिए ये यहाँ पे हम भेजे थे। की कहै छै पाहुन, ई सब काम करै छै ना, घर अंगना के बर्तन बासन खाना पीना, तऽ हमरा मन खराब भऽ जाइया। बात बुझलो? मन खराब हो जाता था, इसमें हमारा कौन गलती है? हो जाता है, हो जाता है, अपना जानिए। हमरा बहू के बजवा के यही सब करवाने जाते हैं, हैं? हमारा बहू कहाँ चार चकेट आ कहाँ लकड़ी सन के हो गया, लकड़ी सन के हो गया, हैं? एने दे दशा हम देखे थे, एने आई मर गया था। कौन कहो तोरे कुट दियो। तोरे कुट दियो। सब दिन तू कहै छियै। फिट कर देंगे तुमको हम, फिट। बहुत तुमको मन चसा गया है। कन को माथा तिर तिर आता है, मैं कहता कहता है मैं हमार मर रहा है, हॉस्पिटल में भर्ती है, हमको जाने दीजिए नहरा। आ नहरा ना ओकर। हमरा सामने में ऐसे जाकर बेटी के मारै छियै, हमरा पाछू मर्डर मारै कर छियै, देंगे, आँय? मारेंगे नहीं, कथी? मारेंगे नहीं। किएक मारबै? शुक्र मनाइए कि आप साउस है इसलिए नहीं हाथ में उठाते आए, अगर ससुर रहता तो सोझे लाली पकड़ लेते ससुर के। हमर बनी बेटी के अहाँ नहि मारू, कहि दै छी। बोंगी बेटी के नहीं मारू, नहीं ओकरा अगरबत्ती देखैये, पूजा करिए, आँय, फूल के माला चढ़ाइए बेटी के। दाई ने बात करते हैं, क्या करारी पर लाए थे आप? क्या करारी करा के, आँय, और क्या करवा रहे हैं यहाँ पे हम हम अब्बू के साथ? क्या करारी पर लाए थे? हम बोले कि मेरा तबीयत खराब हो जाता है, इसलिए बोंगी बेटी को लाए काम धंधा करने के लिए। तो बीकानेर से बुढ़वा स्या के बजा लीजिए ना, बीकानेर से बजा लीजिए स्या के, स्या मैजेगा बर्तन, अपने घर में बैठ के लोल लिपस्टिक करते रहिएगा, बोरिंग लगाते रहिएगा, हाँ? और खाना बना के घर वाला अपन थाली में परोस के देता रहेगा। बजा लीजिए, हमरे बहू मिला है जो हमरा बहू के जखन तखन उठा के लेके आता है। मैं अब चलि जेबो ओकरा साथे, घर वाला साथे। किएक जेबी? आ फेर नहि ओतऽ के जे। काज के करतै? अब कोई कोई नहीं करब, हम नहीं रुकबो। हाँ, तू जे चल जेबी तऽ चिपड़ी के ठोकतौ, चिपड़ी जे ठोक ठोक के ओ पूरा आइ साथ साँय पर भऽ गेलौ तऽ साँये लेके तर बतर होइ छै, आ माय के भूलि गेली से कह ना। अरे जब तक कुमार था बेटी तब तक किया, अब जब उसको सियाह हो गया तो सियाह के घर में करेगा। हाँ? हमरा नहीं माल महीस, हमर अपने दू दू गो भैंसी भुकरैत रहैया, ओकरा कोई एगो एक बाल्टी पानी नहीं पीना रहे कल, नहीं एक छिट्टा कोई गए गए ओकरा सानी लगा देते से नहीं देना रहे। हाँ? हम अकेले मर जाए, टांग चार के मर जाए, बादो करेंगे, घरों में करेंगे, आ बाजारों अपना खटेंगे। सुनू ना पाहुन, सुनू ना हमरो बात तो कम से कम सुनू। अरे क्या सुने आपका बात, क्या सुने बताइए। इसीलिए कहते हैं हम अपना बहू के बिदागरी करवाने के लिए आए हैं, हम ले जाएंगे। हाँ? नहीं जाए तो यहाँ पे देखिए तो पेट में धिया पुता है 4 महीना के, हाँ? इसको तरदूत नहीं होगा तो क्या होगा बच्चा के, क्या होगा बच्चा के? खाना पीना तो अगर हमरा होता रहता तो हम तो अंडा खिलाते इसको, खिलाते कि नहीं, ताकि बच्चा गोर भूख भूख आए हो। हम नहीं चाहते हैं कि हमरा कन्या जका कारी बच्चा हो और लोग सब हमको दूसरे, ये नहीं चाहते हैं। चलना है मोगी? हाँ। तो चलना है तो चल चल। सुनो। चल। नहीं तो सो जाओ, उठे बात, सो जाओ, मारे लगू डाक्टर। यो, एना किया बाजै छी यौ पाहुन, कम से कम कनी सा खा लिया ना। है, यहाँ पे पानी तो हम हरेबे नहीं करेंगे, खाना खाने के लिए हम आए हैं। हम जाइ छियौ माय सएह साथे। अरे चलो स्या साथे चलना है, चलो। नहीं दाय, कनी खैबो तऽ करथिन, ओते दूर से पाहुन एलखिन हँ, तमसायल छथिन, कनी पानि उन पी लिअ ना। बाप के हलवा खिलाइएगा आप, क्या खिलाइएगा? जो मांगेंगे वो खिलाइएगा आप। कथी अहाँ कहै छियै बाजू ना। अरे कभी नहीं पूर्ति कर सकते हो, मांग नहीं पूरी कर सकती हो। क्या कथी अहाँ की खाएब? अरे एगो खस्सी मांगे थे बियाह टाइम में, हाँ? मरबा पर जो रूसे थे उस टाइम में खस्सी मांगे थे, हमको दीजिए, दिन देने पार लगा लगा पार। एते सामान देबे कैली तभियो अहाँ लुलुआइले छी। फट क्या दिए, सब ठक लिए। चल चल मोगी। है, चल। कनी खा लिया ना। और नहीं खाएंगे तो नहीं खाएंगे। कुछ कनी पहन। ओह, हमको छोड़िए पाहुन, हम यहाँ खाने नहीं आए हैं। वहाँ पे हमारा अपने माल सब बिलट रहा है। खेती बाड़ी से नहीं हुआ, बिया जो धान के बौक करेंगे वो नहीं तामे हैं हम। दादा नहीं जो ना। ना, हम जाएब नहीं। रहना फिर काम धंधा के ना। करते। अरे ये क्या रहेगा, हमसे बात करिए। हमरा सएह साथे नीक लागैया। हाँ। ए दाई गे अब ये दाई। कोबर जब बोलेगा ना मुखिया से हमको नहरा जाना है, नहीं तो कहे। फिट कर देंगे सजे कांच करची लेके। है। चल। है पाहुन। पाट। अब नाता पे हानि सबटा तोड़ लेंगे, भाता साजी सबटा बंद कर लेंगे। अब नहीं बेटी को हम यहाँ पे पाहुन हमरा मन खराब हो जाए, के करते काम धंधा? अरे मन खराब होगा तो श्याम के बुलाइए, जाते हैं। बुझिए तो, हाँ? इतना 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 दिन जो रह जाते हैं नैहरा में, हाँ? वहाँ के सासुर के कौन काम करेगा जो नैहरा में आके अपन चिपड़ी ठोकते रहते हैं, हाँ? बोलना नहीं आता है। देख लिए सब्सक्राइबर बाबू अपने सब देख लिए, इतना इतना दिन रहेगा हो नैहरा में, इतना इतना दिन मोगी रहेगा नैहरा में। अरे हमरे सन के मर्दावा है जो बर्दाश्त कर लेता है, नहीं तो पिटपिटा देते, अभी हम पिटपिटा देते हैं। आ मैं कहते सब सुखी है जो अपने लोल लिपस्टिक को ऑर्लिंग बोर्लिंग लगाता है, आ बेटी को कहता है कहीं बेटी बर्तन माज ले, चूल्हा नीप ले, गोबर करसी कऽ ले। हाँ, वहाँ का बेटी यहाँ पे काम करेगा? अरे बेटी के काम करना है कौन कब करना रहता है? जब कुमार रहता है बेटी तब करने का फर्ज बनता है। हाँ, और जब शादी विवाह कर दिए हैं तो सासुर में अपना काम करे, काज करेगा ना कि नैहरा में करेगा? तो द्वारा अपने से कहते हैं जहन हमर सास गलती किया है ओहन आपको सास नहीं गलती करे, नहीं करे जा रहे हैं।